एकरो गोर लगिए, ई तऽ जहन बच्चा छै कहाँ से। ये खुना 3 लाख का दिन छै के छौड़ा कहाँ चली गेल छै, ना चली गेल छै। दोसरा के छौड़ा ले ले छै भटभटिया गाड़ी आ जन्हे तन्हे होला फुरे छै छौड़ा आ 3 लाख करे लिए आबि गेलै। टोलो समाज सबके हम बोला लेलियै। आ बेइज्जती वाला सवाल को सामान नानलकै कि ना नानलकै, हमरा ई मुश्किल लागै छै। अगर तिलक में देतै तब ने छौड़ा चलेतै आ दोसरा गाड़ी ले लेलकै छै, चलै ले फुर छै जन्हे मन तन्हे। हमरा कहाँ जेबै खोजै लए छौड़ा के? 1.5 लाख हमरा कार्ड वितरण करना छै। अभी तक में 10 कार्ड वितरण होलो छै। के छुटि गेलो छै? हाँ, पांडे जी, पांडे जी अजरपुर, पांडे जी अजरपुर एक हो गेलै एक। हाँ, राजा राम मधुरापुर और केकरा हो गेलै? राजा राम गुलशन कतना देबै? हाँ, परवीन गेलै वहाँ हमरा भी हम लेके सालिस भेंट नहि करबेलकै। ओकरा हम देबै निमंत्रण थोड़े? भोज खाम आगू छै। हम मयो से पूछि लै छियै केकरा केकरा देना छै। गाँवमे एक दूगो मेन आदमीके दए के काम खतम। कहाँ गेलै छौड़ा? नहि गेलै या मोह तामो पल्ली नहि आनले छै, नहि तऽ पंडित जी के बोलैले छै। चढ़ चढ़वा को सामाने नहि देखै छियै। कहाँ मे रहै छै छौड़ा? एकदम कोटेरे पता नहि छै। की करियै हम्मा? कहाँ गेलै, नहि गेलै, कोटेर पता नहि। ए कहल कि आबि गेल कर कुटुम हे, तिलक छौ, कुछ ठेकानो छौ ने हे? सब आबै वाला छै। हमरा आरी बोला लेलो। ये ले की होले, बैठो तब तक, बैठो, आबि जेतै। अब बैठो, आबो आब, बैठो तब तक, बैठो। ठाकुर नहि एलो छै, पंडित जी री नहि आयल छै। ए कहाँ से आबै छौ तिलकाबै ला? गेवा बाड़ी से आबै छै। एगो गाड़ी छै, 5 लाख टका छै, आबि रहलो छै। कते देरी गेवा करी? बाड़ी से आबै छै, एगो गाड़ी छै अपाची, लेके आ रहै छै तिलक में यहाँ दै ले। हाँ, आबै छै, चौको पर छै। आ नीति उपी के यहाँ राखब। हाँ, नीति उपी के सब कुछ कंप्लीट छै हमरो। मजा के। हाँ। ए सब भक्त के कार्ड लिखी दिलियो, गुमो मुँह संजय के दे दियो। हाँ रे, देन दही रे। संजय के दे दै छियो आरू एगो ओकरा विनोद के दे दै छियो। हाँ, विनोद के दे दही। सोनो के पहुंचा दियो। हाँ, सोहनो के दे दिहे। हाँ, ई दे दिलियो ओकरा। ई देखा हाथ के एकरो छियो पांडे जी। ई राजा राम के दिलियो। अच्छा। तिलकै लाबै छै यहाँ, चौका तौका बनाउ ने तब तक गे। हाँ, हम बनबै छियो। रुक, हम आटा नून दै छियो। हले राख एकरा, राख। पैसा तिलक वाला जे छै ने, बक्सा खोली के रखले ने छै? हाँ रे। धराक धरी के तला मारि दिहे। हम आबै छियो अथी आटा लेके। हले पंडित जी के हम बोला केलो रहियो, पंडित जी कहे समझला। हले बनो बनो, अगे दीदी बना, यहाँ यहाँ नौकरी बनो। हले बना तो चिड़िया धरी के बढ़िया से बना। गीत गाउन तब तो सब एगो के तो गा के बनाओ गे। हम गा गा बनैया। हाँ, गा के बनाओ। अल्लाह अपनी गाई। गान के खाली भोज खेबो घप घप गान के। वहाँ से अलग में पहुँच गए। गा गीत गान के मयो। यहाँ प्रिया रखे छै के। हाँ, एना बैठबै ने के? तो बुढ़बक छी की रे? कुटुम जा हिट। कार कुटुम जाय लेने छै ताले तो बैठी गेल छै। तो बाहर खाय वाला धंधा छै। उठ गेल रे। उठै ए, चल दो, चल। बैठे तब ना पैर है तो एकदम बैठे छै। हम देखै छियो कर कुटुम के। हाँ, जो देखे गया। गरजय बेटा दक्षिणा गरजय रे पछिया न रे बेटा छिटकै बिजुलिया पछिया न रे बेटा छिटकै बिजुलिया तोहरे का देवं दादा मेघ लागल छाता हो तोहरो का देवं दादा मेघ डूमर छाता हो वह तो की कर लती अखनियो तो पहले पीनी ने ली ई सब कुछ बियाह होते अखनिए जे बियाह ना ई सब खा ले बियाह वाला अखनी ना पीनियो एखनो लड़की नहि तऽ ना ये तो अखनी खोल ई हर वक्त बेघरे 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 वाला काम तबा के लिए बियाह छिकै हमरो के ई सब सामान अखनी तबा के पहले एकदम खोल दोसरो सामान पीन दोसरो कमी जरी पीन ई कहिया ई पिन्हबै कहियो बियाह होते तखनी सिनुर दान होते तखनी पिन्हिया रे ओ my कहिया के सिनुर दान करबै हम सिनुरदान आइए ने करबै आ तिलक छिकै तऽ सिनुरदान नहि करबै तऽ कहिया करबै अच्छा कहू दिन तऽ करिए देबै सिन्दूरदान देखलो जेतै कपड़ा खोली का तेजिस तेजिस जा कपड़ा खोल दोसरो पीने की आन रे देखो होशियारगिरी कोई ना ठीक छै ठीक छै कुटुम मेहमान बनी के लो अपना वही ढंगा से सुन लो अब ने निकल है छोटका निकल लिया गोदाम में सामान ले चलो हां बढ़िया तो एक लाख अच्छा कोई बात नहीं पकड़ तो है पकड़ पकड़ वहां पर चल ना गुना चल चल हाँ आओ दो सुनो सब आदमी सिस्टम से जेबो सेब अंगूर छै ने मैं आबो भैया आबो अरे छोटका अरे हे दुआर देरी पर तऽ आदमी सब तऽ नजरे ने आबि रहलो छन यार पता नहीं कहीं चलो गेल छौ की हैं? पंडीजी आबो जंगने सीधा आबो हिने ठीके छै आबो। ए यहाँ सबटा बैठल पहिने से तैयारी छै आ देरी थोड़ा लगतै हे होली खेली खेली बैठल छै की आबो अरे सामान धरो सामान धरो लागले सब चीज भइए जेतै बोलिए लड़का के कहाँ छै घेरा बारिश आवे मत मुथो खराब भेलै रास्ता से मत न जाम छै बोलिए ने कुर्सेला में तऽ हद पार भए गेलै की हो बाबा, पांडे भैया केना केना हमे टेम्पू निकालले छी ओ तऽ तऽ हमरा जानै छी। ऑटो वाला के तऽ आरो हद छै साला खराब भेलै, पसीना पसीना इतना तब चलै कि बतबो कहै ले बोला के ये बोला के ये जाइ छियनि लड़का आनै लए ले के ये ले के ये ठीके छै आबि रहल छी रजवा रे हाँ की ले ले रे रजवा कुटुम आबि गेलो हाँ हाँ आबि गेलै नुनू जल्दी चल चल नुनू चल चल बेटा हमरा लाजो ओतने लागै छौ मयो नुनू लाज करमी तऽ केना के बियाह शादी होते रहे हम लल से ललैलो छियै पुतहु करेलिया तो कहै छी कि लाज लागै छै रे नुनू कनिटा गोर लागि ले नुनू सबके हाँ लागलिए गोर के लागि ले गोर रे झूठे बोलता रहे छै लागि ले गोर एकरो गोर लागिए ई तऽ जहन बच्चा छै कहाँ से मयो के एकरो लागिए गोर के लागिन ले गोर ओकरो रे के के ई ई लड़की के भेलै यह नहीं ले लड़की के चाचा छिकै ये नो चाचा रहै छै रहलै छै गरतो रहै पर से उठलो छै पंडीजी कहाँ छै आबि रहल छै तुरंत एकरा ले लिए कपड़ा ले लिए कपड़ा पर लिए ले कपड़ा दे दिए तऽ हाँ बोलिए पंडीजी के जल्दी बोलिए बेरो भए गेलै ढेरी भए गेलै ना आबि जेतै तुरंत पंडीजी राम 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 अरे मैं पंडीजी लो बोला अनुरा जल्दी का राम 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 बाप रे लेट हो गेलै भारी संकट छै सब कुछ रेडी छै हाँ हाँ दिन अच्छा। छै एता लेट करी रहे छौ तऽ ए आइने पंडित जी रखे छै हमरा आइने रात के पंडित जी हमरो नहीं पंडित जी एते लेट करे छै थोड़ा जब दसना देना छै पंडित जी तऽ एते लेट ए करते आरो बियाह करल गेल रहिए बैठिए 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 गंगा जी ई न मजा मारलिए हूँ न मजा मारलिए अच्छा की करबो लगने अच्छा छै अच्छा चुप रह चुप रह चुप रह हाँ पंडित जी तनी की सब करे छै करो ओकरा कार्यक्रम स्टार्ट हुए दो ये हालर काज लागै छै तेरा जॉन्डिस मारने छै मंत्र पढ़बो कि भाषण करबो आँय बियाह तोरा कि हमरो राम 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 अथी लड़का वाला तो ही सब छिको लड़का वाला नहीं नहीं लड़का वाला उ नहीं छै अच्छा अच्छा उन्ना छै हां हां आ तेरी बला पंडित जी तो सब लड़के वाला हां आ अथी सब निकालो फल फूल फल फूल निकालो फल फूल निकाले तो सब चीज दो जल्दी जल्दी तो देरी हो गेलै तो लोटा सुबह उटा जे है शादी कराल जेबै गंगा जी में अभी गंगा जी शादी करबे फूल है यहाँ पंडित जी हां अच्छा अच्छा लोटा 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 दो भैया बैठ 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 लोटा दो लोटा लोटा कहाँ से कसा वाला लोटा दो ई सब निकालो दो है पंडित जी हां लोटा थरिया गिलास चम्मच चम्मच दो चम्मच ठीक छै आरो की छै अच्छा आरू आरू अथी सब आरो फल फलार हाँ, फल सब छै। फल फलार है कटोरा ली अभी फल एक फलार निकलते है या फल एक पहले ना पाँच छह रंग नन्ने अपने बाबा चिंता नहीं करिए सब फल मांग ले ई कोन फल होले या एले रखिए टमाटर एले फले फले अच्छा, के विटामिन सी रहे छै काजू किशमिश छुआरा मनक्का सब एमे आना धरी दिया ए की सब चारू निकालो जल्दी आरो कुछ दियो जे हां ए रह दो रह दो ए पवित्र पंडित जी रखिए अच्छा अच्छा बारी देबै फल फलार में कमी नहीं नन्ने छियै ठीक छै बारी ओ पन्ने भैया खीरा भी है आ अच्छा केरा भी रखिए। जल्दी जजमान जल्दी करिए साल अथी भी है सालगम भी है सालगम हां सालगम देखो जो अतना फल फलार कोई दै छै ना अच्छा अच्छा ओरिजिनल जो छुटिए गया था और ई छुटिए गेल छलै ओरिजिनल ये है के लेल न रे पंडित जी ये ए, नंबर दो, दो, हाँ एकरा रखिए यही हाँ चलिए ये अभी रहने दीजिए इसको। अब मोटा ओ गरी जे नन्ना छियै लड़का के चाभी जजमान सुनो फल फलहरी ढेरी हो गेलै हाँ आप थोड़ा सा कपड़ा लत्ता कपड़ा लत्ता ओन्ने छियै दो कपड़ा लत्ता नन बे दो पन्ने भैया कपड़ा लत्ता लाओ एकरा रहा दै छियै अखनी पहिने पहले हाँ, जूता भी जूता भी पहले जूता दै छियै आ तोरी माई देखै छी हमरे जूता के गेलो रहिए हम ओकरो शादी में देखै छी पिन्ही गेलो रहिए रात धोलो रहिए तिलक हमरो शादी आनै ले छै हो मर्दा चुप रहो ना जूते ने तोरा ना जूता खरीदी देबो तो हल्ला के नहीं करे छै नवका जूता देबो तोरा पहले शादी ब्याह होबे दे हां ई शादी ना हतो बैठ बैठ नुनू बैठ बैठ बैठलिए तो नुनू हल्ला नहीं करियो जूता देबो एक से एक नया जूता देबो तोरा तो हल्ला नहीं करियो शादी ब्याह बन ना ए कपड़ा नन्ने छियै पंडित जी हाँ आय तोरी हम खींची के राखले रहिए हम टटिया पड़िए कखनी अनिल के ए चुप बोल ना अभी चुप रहो पहले बियाह शादी हुआ था आराम से हाँ पंडित जी लिए कुछ नहीं आई हाँ लिए पंडित जी कपड़ा हां दिए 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 आरू सामान छै आरू सामान छै गंजी छै बेल्ट छै सब चीज छै ठीक छै अच्छा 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 हां पकड़िए ई बिटुआ के देखै छियौ केकरो स्वीटवा केकरे नच के पंडित जी बेल्ट ओन्ने छियै श्री गणेशाय नमः आ सुनिए सुनिए थोड़ा सा लड़का जी ई नया वस्त्र धारण करिए त ओकरा रखिए एकरा अभी पिन्ही लिअ हां ई खोलिए पुराना वाला की पिन्हले छिए जल्दी जल्दी पंडित जी करबैये ये निकलै आउ मध्यम मारबो पूरा शरीर जुटा है ए कपड़ा पिनो कपड़ा ए पंडित जी लड़का के वो मौजो बदले ठीक छै मां कहै छै कखनी पूरा अच्छा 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 वही मां कह रही की तब हटवा बाबा राम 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 सीताराम सीताराम अरे मैं रख नया कपड़ा देलकै हाँ मैं ओकरा पकड़ नया कपड़ा मिललो एखनो बता तोरा केहन रहियो तहिया बियाह करा लेल तीन ने जल्दी से गरुड़ ध्वज ए गे लागै छौ जींसो खोली देबो ने पैंट के जरूरी नहि छै हमरा। ए देखलियै पंडित जी कतना एकदम फिटिंग के कपड़ा देने छियै, जींस नहीं हो पिनते तैयो कोई जरूरी नहीं। अच्छा अच्छा अच्छा। ई लिए कपड़ा की जिम बनियान के, जिम बनियान। हां जिम बनियान के। बैठिए बैठिए। आ बैठिए बैठिए बैठिए। बाबा ई गंजी छियै कि बर्ती लागे छै राजा महाराजा। चश्मा दे देबै, चश्मा दे देबै, बैठिए ना अपने हल्ला के नहीं करते, बैठिए। चश्मा भी नाम लक्ष्य अपने लिए। जिम बनियान लागे छै थोड़ा सा कमजोर आ गेलो छी की? गाँव कसरत करे रहिए 2 ग्राम। अच्छा है ओ दिए थरिया। ओ राम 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 राम। आज कमजोर आ गेलै। तोरा कहलियै उतना सामान नहीं दिए ले। अच्छा अच्छा आ सामान लड़का वही से बोलले कि लड़का अथी छै ना सामान लड़का कुछ नहीं सामान कत्ते देलिए। अच्छा अच्छा बगर पर गिर गेलै। आराम बोलले कि लड़का गंदी धरले छै वही से लागे छै कि गिरले की। आ भारी ओतनो देबो सहबा हम। की हो रे सामान देने छी। हां ई पोजीशन में ठीक छै पंडित जी। जमीन पर बैठना चाहिए, बीत करा करबे हम। हां अबरी नहीं गिरता है। ए असल में चीज गिरा दे छियै। हां चलिए। हां अबरी एक नंबर हो गेलै पंडित जी। मार जाए जल्दी जल्दी, हटाइए जल्दी जल्दी, मार जाए सीधा रखे सीधा। वनो गिरीज में फेरू केना गिरीज ते कमजोर छै की? चलो हमरा की छै जेना तेना मंत्र मारै छियै। ओ मंगलाम भगवान विष्णु तनु हरि मंगलाम श्री गणेशाय नमः ओम तरल। ए लड़का ई लागे जन घास का जन किया यहाँ खा रहलो छै। तोरा किशमिश उठा खा गेलौ यार। ई पंडर यहाँ पूजा पाठ लागतै जूता जे न की बस। हां पंडित जी आरो कोनो विध बचल छै? कोनो नहीं, फल फूल होय छै पंडित जी। उतारी केना फल हमरो के देखा देबै अगर पंडित जी फल है छै। हे बा की हो रे हमरो तिलक के हमरो नता नाम कौन छै? ए दक्षिणा। ए ए दक्षिणा हमरा का दक्षिणा दक्षिणा एकरा दर रहल छी। हमरा जींस लाओ। तोरा भी आज गुन दक्षिणा। हमरा जींस लाबो त देखै जब बेच के मार। हमरा जूता लाबो, जूता लाबो, जूता आबो। हम यही कोन रे की हो रे किदन के लिए कहना बुढ़ ले लो बरतुआरी एलो रहे नहीं एलो रहे हमरा कोनो मन से नहीं लागे। दक्षिणा अच्छा नहीं कुछ बोले ये हाथ सही। देखला पंडित जी जूता लग भागलो। बियाह दिन पर ले बियाह हेबा खराब भे गेलै एकदम से दिन टूटी गेलै केना होतै तोरा खाबै खाबै दिमाग खराब हो गेलै खराब हो गेलै। तोरो बियाह हो